अरे गम कौआ हम भात खाइ छी पारोर के तरकारी, अरे पारोर के तरकारी। ओ कनिया जाइ छै आंगनबाड़ी, नौकरी करै छै सरकारी। कनिया जाइ छै आंगनबाड़ी, नौकरी करै छै सरकारी। अरे साया खिचै छी, बलद खिचै छी, खिचै छी रोज साड़ी। अरे साया खिचै छी, बलद खिचै छी, खिचै छी रोज साड़ी। अरे खिचै छी रोज साड़ी। आ कनिया जाइ छै आंगनबाड़ी, नौकरी करै छै सरकारी। कनिया जाइ छै आंगनबाड़ी, नौकरी करै छै सरकारी। कनिया के नजर गुजर सब पीछे जाओ, आ हंसनी खेलनी आगे आओ। कनिया के नजर गुजर सब पीछे जाओ, हंसनी खेलनी सब आगे आओ। कनिया के डीठ मोट सब पाछे जाओ, हंसनी खेलनी आगे आओ। भऽ गेलै, भऽ गेलै। नहि, हमरा केकरो ओते नजर लागै छै। कतेक अहाँ के जे ईमानदार हम करै छी का वही तो। पूजा पाठ करै छी कि जखने अहाँ जेबै कर नौकरी करै ला तऽ अहाँ के आरती देखा के भेजै अच्छा छी। फटाक से टीका लगाई जल्दी से ताकि मुझे जाना है। कियाकि सरकारी उहे में लागल रहा, उहे में लागल रहा, उहे से दिन कटि जेता, लागल रहा। जा, जा। शर्मा कहीं के देखै छियै बहू के सरकारी नौकरी है का? ए जी। आँय? हमरे बहू के नौकरी पर तू छाड़ मार कर रहला है। मंगला बाबा। तोरे भाई बहू पर के खाइ जा सरकारी नौकरी, यार, मंगला बाबा। हाँ भौजी। तुम इधर आओ, क्या कर रहे हो वहाँ पे? मसाला पीसे छी। मसाला पीस रहे हो? हाँ। देखो मसाला पीसने के बाद ना थोड़ी सी तीखी वाली चटनी पीस लेना, ठीक है? क्योंकि मैं शाम को जब आऊंगी तो मोमोज लेते आऊंगी, और सॉस और चटनी के साथ मोमोज खाने में मुझे बड़ा मजा आता है, ठीक है ना? तो चटनी पीस के रखना सामने, ठीक? अच्छा हाँ। और तुम्हारी पत्नी वो मोटी वाली कहाँ गई? गेल होते गया महींस के बथान पर। नहीं नहीं, वो मोटी वाली खाली बस घर में बैठकर खाती है, इतना बड़ा पेट निकालती है। उसको कहना काम काज करे थोड़ा, ठीक है ना? हाँ हाँ। भनसा भात आंगन घर सब अंगना बोलना नीप लेने के लिए, क्योंकि बहुत धूल मिट्टी सबको हो जो गया। है अपने काम बता दीजिए, हाँ। नहीं तो हम कहते तो हमको खिसिया के दौड़ता है। आपका पिताजी कहाँ गए? ऐ, पिताजी कहाँ वो तो गए? बथाना पर होगा। अच्छा, पिताजी से कहना कि मेरा साया साड़ी ब्लाउज सब धोकर डाल देने के लिए, सूखने के लिए, ठीक है ना? ठीक है, जैसी आपकी इच्छा। जी। जैसी जैसी आपकी इच्छा। और मेरा बिस्तर आप झाड़ देना, मेरा बिस्तर झाड़ देना, साया ब्लाउज सारी सूखेगा तो उसको फोल्ड करके अलमारी में डाल देना, ठीक है? ठीक। सबको अपना अपना काम पता है। हाँ, आपको हाँ, क्या हाँ। करना, चटनी पीसना है, हाँ। आपकी पत्नी को अंगना घर देखना है, पिताजी को मेरा साया सारी ब्लाउज खींचना है, हाँ, आपको मेरे बिस्तर ठीक करना है। ठीक। तब तक मैं आती ठीक हूँ। है। ठीक है, बाय बाय। Okay, bye bye. Bye bye, see you. जा। फिर कल और पेरा कैसा के लगता है ये? मुझे नहीं अच्छा लगता। फिर कल पेरा के आरती करूंगी ना। अच्छा कोई बात नहीं, जब जब मन कर तब तब आरती करना, आप ही की पत्नी तो हूँ। चलती हूँ जी, bye bye. Bye bye bye. Bye bye bye. तोरी बै कही के ई जेना बुझाय मोगिया कि हमरा नौकर समझ लेलक हन, आ हमरा हमर बहू के जखनी तखनी खाली नेरपन हमरा से कराबैत रहै है। रुक मोगिया, कहिया तक तू नेरपन करेबी? जाइ छी हम बाबू के कहि के आ तब सबटा बात हम कहै छी। जय हो देवता पितर। हाँ। अहिना जे दिन दुगुना रात चगुना कहैत रह। हाँ। हमर बहू नौकरी में कमाइत रहे, हैं? आ हम जे तीनों पाँच झाड़ के एनाहिते जे है घूमैत फिरैत रही। हाँ, जय लागल हो। रह, लागल रह, बढ़िया है, लागल रह। आ तोरा किया छतना फटे हो रे? आँय? छतना फटे। बहू हम नौकरी करे नहीं पता हो तोरा? आर के बहू थोड़ी नौकरी करे, तोरे बहू नौकरी करे। चुपचाप जे कहल कौन से का सब करी। हाँ। हाँ। मर्दावा के नौकरी होए त कहाँ ना पे रही है, हैं? आ मौगी के नौकरी होए त जनाब सबके नौकर समझ ले घर के लोग के। नहीं त खेनाई पिनाई सब बंद करे तो हमर बहू। गे दैया, गे दैया, गोबर करसी कह के अइली हँ, अब घर में सबटा काम काज करे पड़त। हम त काम कर कर के कर कर के परेशान परेशान भ गेलियै। आ गेलियै? बुझी आइयो हमहूँ सबटा घर के काम काज करे छियै, खाना रे पीना रे बर्तन रे बासन रे, अब अहूँ मसाला पीसै छियै। त के करतै? आँय? के करतै? जकरा जे काम देने है से करै छियै। ओ जकरा जे काम देने है से करै छियै। हम केकरो बाप के नौकर, केकरो परदादा के नौकर, केकरो साँ के दाय छियै जे हम दुनू प्राणी खट खट के देबै? आँय? उहे ना कहै छियौ, आँय? एगो के घर में नौकरी की भ गेलै मौगी के, सबके जेना बुझाइ कि उंगली पर नाचेने है। एक बात अहाँ कान खोल के सुन लिअ, जेकरा बहू के नौकरी भेलै है ना से मर्दावा ओकरा काम काज कऽ के देतै। हम दुनू प्राणी नहीं खटबै, आ ई खातिर हम बुढ़बा से बात करै छियै। चलू बथानी पर, चल। बथानी पर चलू। चल। एना नहीं हम बुढ़बा के छोड़बै। जेहने किशोरी मोरी तेहने किशोर हे, विधना रचावल जोड़ी एहने बेजोर हे, वेदना लगावल जोड़ी। देखा कुटी काटो उखड़ि गेल है, एकरो ठोकाबै पड़त हमरा। आँय अच्छा, जा कि कुट्टी काटै लए बैसै छी, कुट्टी काटा ऊपरे से फाली खुलि जाइ है। आँय की करू, केम्हर केम्हर करियै? माल जाल के नहि हरियरी काटि के देबै तऽ ओहो दूध से दूध। ओ बाबू, की भेलै रे? एकटा बात करे के छलै तोरा से। ए, बाज ने भाई मगिया। हाँ नहीं तो हर हमरा सवाई घरे में घुसल रहै छ। आँय, माल जाल के कुट्टी काटि के देबहक से नहि हेतऽ, दुनू स्या बौखनी घुसियाल रहै छ। घरे में घुसा, घर में पलंग पर सुतल रहै छियै ने। कमौनी नहि दिन रात खटनी मसाला आ पीसै छै, बौनी बर्तन धोइ छै, सब कुछ करै छै, कमैनी खटनी करै है। हम कहै छियै हम संग में नहि रहबै, हमरा भीन कऽ दऽ, हमरा बाट बखरा लगा दऽ। ओ भाई, ओ भाई, तोरा की भऽ गेलौ? एका एक एहन बात बाजै छै रो भाई? की नहि भऽ गेलै? हम संग में नहि रहब। आँय, ओ मौगी के नौकरी भेल है हाँ। आ दुनू प्राणी के हमरा खटबैत खटबैत जेना बुझाय नौकर समझ ने, ओकर नेरपन करैत करैत हमरा सबके अथी भेल है, हालत खराब भेल है। नहीं, हम सब रहबै साथ में। हाँ। आ नहीं करते बुढ़वा अल्लाह तो बुझ जाओ। हाँ। बुढ़वे के रास्ता काट। कथी बुझ जेतै? कथी बुझ जेतै? हैं? बुझा सुझा आबै या कुछ नहीं आब, खाली एता बुढ़वा नंगा अथी करै ला भीन भाकड़ा हेता। हाँ, हम रे संग में भाई नहि रहब। रे कपर जरुआ रे हरा संग, आ देखी ढोरबा के बहू के किस्मत केते चमकले। आँय, आइ आंगनबाड़ी में सरकारी नौकरी कर रहल छी आ तोहर बहू भाई खाय हो कन घुसर घुसरा मटायल जाय हो कन हम धुसरी भेल जाय हो कन, से बुझै छी? आँय रे, ओकरे कमाई पर बासमती चाउर के भात खाइ छै आ परोड़ के भूजल तरकारी खाइ छै। आँय, आ बात बाजै छै। तऽ हिनका रौआ कहैके खाइ मतलब की छल? आ खाइन जे भीन कऽ देबौ तऽ कतऽ से खेबे रो? आँय, जे हो परोड़ के तरकारी मिले हो कन एकदम कहै छी जलायल नहि चाही, झोर ओते नहि दैला, सुखले भुजैला, सूखा सूखल जे खाइ छी आ बासमती गमकौआ चाउर के भात खाइ छी, से कतऽ से एतौ? आँय, बात करै छै हमरा ने। बात कुछो नहि करै छै। तू भीन करबा के नहि करबा? यौ। हाँ। बुढ़वा के मन पलट गेल है। पुतोह के जे नौकरी भेल है ना आ गरम गरम जे नोट निकाल के दै है मौगी, हाँ। ताहि खातिर बुढ़वा के दिमाग उलट गेल है। अरे बुढ़वा ने कुछो कर, उठू। दिमाग उलट गेल है हमर, हमर। हमरा तऽ कहे के फर्ज छल, तू गार्जियन छला तऽ हम कहि देलियै, लेकिन आब हमरा सबके की दुनू करे के है? श्याम घर हम में सब अपने घुसियाल साथ रहै छै, कमाइ खटाइ छै, नहीं, अल्हुआ नहीं, नहि। खटै छी हम दुनू केकरो प्राणी। बाप के नौकर नहि छियै हैं जे सब काम कऽ देबै, कर नेरपन करत रहबै, मसाला पीसबै, रौया घर के में बेर खाना रहितौ, बनबै। हाइन होइतौ तऽ भाई बहू के एते खाल सरकारी नौकरी दिया दे। हाँ, दिएबे करबै, दिएबे करबै, ओकरा पर नहि रहबै। बाप रे, पढ़ा देखो ना, लिखा कोना अल्हुआ दिएबे, नहि। पढ़ेबै, आब एकरा पढ़ेबै, ट्यूशन धरेबै आ सब कुछ करबै, केना नहि नौकरी होबै से देखबै। जहाँ बुढ़ारी में पढ़ई ह बंगौरा पढ़ त लली ह अल्हुआ सबा कहाँ के नहीं तब याल छल भीन कर भीन होइला। ई हमर बाबू जे है सरकारी नौकरी कर रही है आ से ओकर से के देखियो या बर्नी मारे पड़ रहलै है। आँय, आ ई धोथबा धोछनिया हमर जे है भाई आ भाबो कतऽ चलि गया से कोनो था पता नहीं है। आज तक मैं जो है बर्नी नहीं छुआ आ से देखो हमको छूना पड़ रहा है। ऐं हमर बहू आएगा सब बात कह देंगे। हाँ, तब अपने बात कहेगा उसको किया कि यारी बुरी है। हमर बहू जे सरकारी नौकरी वाली है, सरकारी नौकरी वाली हैं, कोनो काम नहीं किया है, कोनो काम नहीं किया। क्या कर रहे हो? ओ गॉड, मैं तो थक गई। आ गई आप? अरे आप झाड़ू लगा रहे हो? क्या करेंगे? अरे तो चुपचाप रहो, पहले मंगला को बोलो हम्म? मोमोज है इसको प्लेट में करके और जो चटनी पिसा होगा वो डालकर लाने के लिए, मुझे नाश्ता करना है, ठीक है? और उसकी पत्नी को बोल दो कि खाना गरम करे, मैं खाना अरे गरम खाऊं। क्या कहती हो? आय ना मंगला है ना मंगला के बहू है अंगना में। क्या कह रहे हो? आय, दोनों फिरा था तब ना अपने से झाड़ू मारे हैं अंगना में। आय दोनों घर से फिरार है। सब काम धंधा तो छूटा हुआ, देखिए बर्तन बासन सब पड़ा हुआ है, मुझे कि नहीं? आपका जो कपड़ा सब जो कहे थे धो कर रखने के लिए, हाँ। वो कपड़ा सब जाए कोयला पर पड़ा हुआ है, कोनो काम नहीं हुआ है आ दोनों फिरा है घर छोड़ के। दोनों पत्नी पत्नी घर से गायब है? हाँ। मेरा कहा हुआ काम नहीं किए? नहीं किया। तो ठीक है, आज से उन दोनों का खाना पीना घर में सब बंद, ठीक सब है ना? बंद हो जाएगा। हाँ। ना उसको चाय देंगे ना नाश्ता देंगे, बुझा कि नहीं? अरे सब ना बंद। उसको पास्ता देंगे, हर चीज बंद। आखिर देखते हैं दोनों प्राणी अपना पेट कैसे चलाता है। लेकिन एक और बात, हाँ, जे दोनों प्राणी काम नहीं किए, घर में नहीं है, तो ये दोनों आखिर गए तो गए कहाँ? मास्टर साहेब, हाँ। बहुत आशा और विश्वास के साथ अहाँ के पास एलो हूँ, बुझलिए? ई हमर कन्या है, एकरा पढ़ा लिखा के एते टैलेंट कऽ दियौ कि सरकारी नौकरी भऽ जाए, कोनो आंगनबाड़ी में चाहे कोनो विभाग में सरकारी नौकरी भऽ जाए। देखिए, हम जय गो के पढ़ाते हैं, हाँ। कै गो के नौकरी एगो है? कै गो के नौकरी हो? हाँ, एगो बिंदे है, हाँ, कृषि विभाग में भैंस के पढ़ाने वाला हुआ है। अरे वाह, भैंस के पन्हाने में नौकरी हो गया? हाँ। अच्छा। एगो के हुआ कि लाल गुलाम है, हाँ, तो ओकरा हुआ है ई कंपाउंडर में। कंपाउंडर में? हाँ। किस पोस्ट पे? यही छोटे डॉक्टर है। अच्छा। हॉस्पिटल में हुआ है इसको। बताइए बताइए, तब तो सर आपका विद्यार्थी सब बड़ा बड़ा पोस्ट पर है ना? से तो हम सब सरकारी नौकरी कर रहा है। सब कर रहा है, एको गो हमको फेल होता है। तो मास्टर साहब बस हमारे कन्या को पढ़ा लिखा दीजिए, समझे, एकदम टैलेंट कर दीजिए। हम तो ऐसे ट्रेन कर देंगे समझे, आंगनबाड़ी में बड़का पोस्ट पर जाएगा। हाँ बस बस इहे हम चाहे छी। हमर भाई बजै जे है ना, हाँ। हमरा सबके उल्लू बनेने रहे, ई सब कोनो काम के नहीं, गोबरा के चोट है ए, ई सब। जहिया नौकरी होगा तहिया अपना पता चलेगा। हाँ। क्या अथी है। बस हम इहे चाहे छियै कि खाली सरकारी नौकरी हमरा कन्या के भ जाए। ऊ तो हेबे करेगा। तें सरकारी। दुआरे अहाँ के पास हम ट्यूशन धराबे ला ठीक है, ठीक है। एकरा बढ़िया से पढ़ा के टैलेंट करी। बहुत शिकार बी। बहुत सिका बी। हो आकार। हो आकार। र। र। क्या हुआ? बिहार। बहार। तोरी भाई जब बिहार कहीं ना बिहार। हम बोलते हैं किछो, आप बोलते हैं किछो। अच्छा, अच्छा, हाँ? ठीक है। आप जाइए, आप है क्या लगा रहा है। अच्छा अच्छा, हम चल जाओ मास्टर। हाँ हाँ आप जाइए। ठीक है, तकरा टैलेंट कऽ देबै बढ़िया से। ठीक है, ठीक है। करा देबै बढ़िया से कोचिंग। जाइ छी हम। और कथी लिखिएगा मास्टर जी? हाँ। हाँ। कंगन वाला सुनाइए। कंगन वाला? हाँ। ये क्या कंगन वाला क्या करेंगे सुना के? क्या करिएगा पहले बुझेगा तब ना। अच्छा। काम होता है, हमें तेरा नौकरी होता है। अच्छा ठीक है। मेरे हाथों में नाना चूड़ियां है, मेरे हाथों में नाना चूड़ियां, मिलन होगा कब होगा ओ दूरियां है, मेरे हाथों में नाना चूड़ियां है, मेरे हाथों में बस हो गया, नाना। बस हो गया, हो गया। अब अंदर में चलिए थोड़ा। मास्टर जी अंदर में क्या करने के लिए जाइएगा? अंदर में पढ़ाएंगे कोका की की। कोका की की? हाँ। अच्छा कॉपी ले ले। हाँ ले लीजिए। अच्छा। चलिए चलिए। ठीक है चलिए। ए, लेकिन मास्टर जी बढ़िया से टैलेंट हमको कर दीजिए। बढ़िया जाती है। भूख से पेट में चूहा दौड़ रही है, पेट में दर्द होया भूख से। जाइ छी खा लेला खाना होबे होते ने खा लै छी। अरे तोरी बे साला भातो नहीं कर, दाइलो नहीं कर घर में। केकरा पेट में कछबी भ गेलै, कारण भ गेलै, निन्ना रोल पकड़ गेलै कि सबटा जे भात आ दालि तरकारी खा गेलै क हैं। हम दुनू प्राणी भूखले छी आ सबटा भात टटा पची क के खा गेलै। धऽ लेलकै लखबा बेमार। कछबी तोरा नहि भऽ जेतौ हैं, तोरा नहि भऽ जेतौ रे हैं। ई भिनसर से दुनू प्राणी जे मोटका मोटकी गायब छी का हैं, आ घर में कोनो काम धंधा नहि भेलै तऽ भात कतऽ से रहतौ? किया करबै? कतऽ से रहतौ? हाँ। जे बर्तन उठाकर काहे फेंका है? एहि दुआरे के हमें भात नहीं है, हम भिनसर से दुनू प्राणी नहीं खेले तऽ की खाना हम नहीं दोनों खाएब? प्राणी नहीं खाया आपसे मतलब? हाँ? मतलब काम कर रहे हैं कि घर ही में रहते हो, कहाँ कहाँ घूमते रहते हो, और खाने बेर में घर आ जाते हो। और इतना ही नहीं, आज कान खोल के सुन लो मेरी बात। हाँ। आज से तुम अपने पति पत्नी का देख लेना अलग, हम नहीं जोड़ेंगे, हम नहीं देंगे कुछ भी। हाँ, अलग हाँ, अपने देख बना के लेबै। खाना। हमरा ढिमकी नहीं दिया, हमरा ढिमकी नहीं डराओ, बुझलिए ना। बहुत दिन बात सही लेली, बर्दाश्त कर ली, लेकिन आब नहीं हम बर्दाश्त रे करब। बर्दाश्त करे पड़तौ। नहीं करब। हमर बाबू नौकरी वाली है। हैं। आ जे जे काम दुनू पाने कल को से केलही। हाँ। नहीं ऐसे करब, छलारू कोनो काज मलर, नहीं करब। छलारू मलर हमारे सामने नहीं चलेगा, ठीक है तो ना? तरुआ खाना तोरा के इसलिए नहीं बनल खाना छै ना? अपने से बनाना। तऽ ठीक है, हम अपनो व्यवस्था में लग गेल छियै। अपना बहू के कोचिंग धरा देलियै हन मास्टर साहब तऽ। अरे। आ पढ़ि रहल है, आ पढ़ि लिख के बीबीएस बनि जेतै। आ बीबीएस बनि जेतै। तब तोरा बहू के निरपन करबे तो। आइए सुने भी थे बीबीएस। ओहो से बड़ा पोस्ट होय है एकर, बीबीएस बनि जेतै। देख लेबौ ना। हाँ। रे हमर बहू के जे देखांस करही कहियो पूरा न होय वाला है। किया नहि होतै, इंसान करे से की नहि होय है। ए, बुझियौ। हंसी आ रही है जी। हाँ, ओनाहिते हँसी लागत अहाँके। कथी का हल्ला गुल्ला भऽ रहल छौ? हल्ला गुल्ला बाबू एहि बात के है की भेलै? हमर बाबू जे सरकारी नौकरी करै है। हाँ। आ सबटा काज बेचारी बांटि के देने छलै। हैं? जे मंगला तुमको ये काम करना है आ तुम्हारा बहू को जो है ये काम करना है, है ना? के एहि में कमी केलकौ तोरा? पापा जी अब आप ही कहिए तो, हम नौकरी करने जाए या घर का काज करे? आहा, कन्या, अहाँ के के कहलक? वही कहिए ना। तो ये दोनों पति पत्नी काम नहीं करती है, कहाँ कहाँ घूमते रहते हैं। के कमी जे, करै छै? मंगला के काम छलै चटनी पीसे के, चटनी ने पीस के रखलकै। हैं? इनकी पत्नी का काम था की कमी अंगना दै में हो काम तोरा करने कन्या के की। काम काज में? हाँ। घर में घुसिया से काम है तो भात के जे गोला खाइ छ कोने जा फिर में खाइ जाओ। कहाँ खेले भात के गोला? बेसा बा चटा पची कर तसला के। आखै आखै जे चीज पूछ के कोई खा ले। हाय कन, हाय कने कोती भात, हाय कने कोती भात। सेवन स्टार जे खाइ छ कता से खाइ छ? सेवन स्टार चार अबै है, डबल हाथी करुआ तेल अबै है, जीरा कंकर से के अबै है, कंकर। गोलमरीच से अबै है। और हफ्ता क्या में काम काज एक करे? हफ्ता में आता ही है एक दिन मछली, एक दिन मीट, एक दिन मुर्गा, एक दिन अंडा। हाँ? फ्री में आबै है, फ्री में आता है। फ्री में खाइ छ। तऽ याब नहि खेबै, जे खेलिए से खेलिए, याब नहि खेबै। आब अपना बहू के कोचिंग करवा रहल छियै, मास्टर तर छै आ बीबीएस बनतै बीबीएस हमरो बहू सरकारी नौकरी करतै ओ तोर बहिनी आय, तोर बहू आब गेलो बूढ़ में पढ़ै ला रे भाई छोटी देखा बहू भी केलकै बनेगी। हन आपकी छोटी भाई बहू भी कहै सरकारी नहि नौकरी छै करेगी तोरा आइन पर बेटा जनमेबो गया हाँ तऽ उहे आइन पर सरकारी नौकरी हमरो बहू के होतै केतनो आइन पर चाभी बहू के पढ़ा लिखा के सरकारी नौकरी दियाबी सयाब कहियो न भऽ सकल वएह रे ने। टैलेंट से हमर बड़की पुतहु टैलेंट से अपन पढ़ाई के बदौलत डिग्री हासिल अपन कऽ कऽ। डिग्री हासिल केला हाँ तऽ टैलेंट लेके तऽ तू एकरा आरती उतार आ धूप अगरबत्ती देखावा तुम्हारे पत्नी को पढ़ते पढ़ते बुढ़ारी है हो कन्या, जाएगा जा। तो नौकरी कब करेगा कब करेगी वो नौकरी जहिया होते तहिया करते दुइये साल करते पाँच ये, साल करते लेकिन सपना- करते ऐसे ऐसे चलेगी ना तब नौकरी करेगी सपना देखे दियौ ओकरा सपना देखे दियौ हैं एकरा कोनो लूर ना ढंग के है ओकरा अरे के चलिए देतै? देखने दिए सपना पहिले पढ़ाई करे के चाही पढ़ाई देखियो आ गेली पढ़ के ओ गई मुर्गी पर क्या आ गई बैठो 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 अरे अहो अपना से के एकलौती बोल छियै ए, अहाँ के हम सेवा करब नौकरी एलन कऽ कऽ पढ़ के लेल कोचिंग कोचिंग पढ़ के ले हँ तोरी बहिनी हाँ। केना लागे कते बड़का कमा सुतेलै हन अंगना में केना बा प्यार जाते लगले मोगिया पैर दबा रहा है मोगिया। घर घुसना ससुर लग किया बैठ रहली हैं दादी है तो हट बैठो ना जा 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 ये की भेल ये उल्टी पुल्टी कर है जा बुझियो ये के जा पढ़ाई कंप्लीट कऽ के एलन तऽ रिजल्ट सुनेतै जे कथी भऽ रहलै हन की भेल हमें जा तो लग रहा है कि डिग्री साथ में लेकर आई है कोन डिग्री लऽ के एलै रे भाई की भेल कथी ला उल्टी हो की भेलो माथा घुमै है माथा घुमै है हाँ, और मनो की आई है मन की आई है हाँ और और खट्टा मीठा खाए के मन करे है तोरी बे ओ my God खट्टा मीठा की कहलकै मनो किया था खट्टा मीठा खाने का मन करता है हाँ बाप रे की कहै रे की कहै है हम तऽ सुनबो नहि केलियै पापा जी आय। मनो किया था खट्टा मीठा खाने का मन करता है माथा चक्कर दे रहा है अरे समझ तोरी बहिनी डिग्री मिल गया ई तऽ जखन हमर बहू के पेट में ई छाड़ा छलै दुनू तखन हमरो बहू के एनाहिते मन करै मेरी छलै भी भाभी को ऐसा ही हुआ था इसलिए मैं जानती हूँ गेम हो गया एते दिन तू हमरा साथे रहलही त मन न किएलो आय आ मास्टर तर कोचिंग की धरा देलियो पढ़ावे की भेज देलियो तो उल्टी पुल्टी करे लगला की बात भेल की बात केना की भेल गे केना कहू अहाँ के कोनो बात हम केना कहू कभी ने त केना जानबै मास्टर साहब के घर में पंखा चले छलै हाँ। और मास्टर साहब कहलकै चलू घर में हाँ। आ उ बिठुआ काटि लेलकै अरे तोरी बही बिठुआ काटल बाप रे बाप बिठुआ काटि के थुमा फुलाइए देने हेतै हम बुझै छियै हम बुझै छियै इसलिए हमने कहा क्या था कि डिग्री लेकर आ गई है पापा जी अब किसी और को बच्चे को आप पोता पोता कहकर खिलाते रहिएगा बाप रे। खिलाते रहिएगा भेजिए और पढ़ने के लिए पढ़े ला भेज देख लहा भेजो पढ़ने के बिठुआ लिए काटे ला भेज बिठुआ मास्टर से तो बिठुआ काटे बिठुआ काटे बिठुआ काटे सरवा, ओकरा जे मारै छी सबसे बड़का तऽ गलती तोहर छौ तू छी अपराधी आइ लो बूढ़ में जब बहू के कहली पढ़ाई ले आ पढ़ के डिग्री हासिल कर तू से बूढ़ में पढ़ाई लिखाई होई रे वह ना देखा बूढ़ में देखा पढ़ाई देखा देखा तो करै छौ देखे नहीं पढ़ा लिखा के डिग्री लेकर आ गई अब करते रहना भरो जिंदगी नौकरी कहली बनी ले आब ले बिठुआ कटा के येलो आब ले बाप रे नौकरी अब नौकरी धरा दी चल डॉक्टर चल डॉक्टर तो रखनी हम देखियो नाव गाँव एहने एहने लोग हंसबै है नाव गाँव कटा दे पापा जी देखे कहल में नहीं रहती है वो दोनों सही बात कहलहुँ कहल में नहीं आया नहीं और आई क्या क्या करके आई है आज तक कभी हमने ऐसा कोई काम किया जिससे आपकी बदनामी हो नहीं कन्या अब नहीं वो लोग देखिए हम तऽ एहि बात पर बजबे नहीं करब चल इसलिए बच्चा आप शासन कीजिए उस पे आप कीजिए शासन जखन बेटा है से जानते अपन हाँ चल जो ना कान कटा देलकै ई कहाँ से ई सरवा ई पढ़ाई लिखाई करबै लए भेज देलकै से नहीं कही आँय देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै आइयो एगो पुतहुके हमरा नौकरी छलै या एगो पुतहुके नहि नौकरी छलै आ ताहि कारण देखलियै हमर बेटा पढ़ाइ लए भेज देलकै आ ओ मास्टरबा की केलकै बिठुआ काटि लेलकै ने दोसरके देखाउँस नहि कखनो करबाक चाही आइ देखलियै देखाउँस केलकै आ देखाउँसमे की भऽ गेल।